चलू ने जल्दी, बुढ़िया जब देखतै ने तब ओहो माथा खराब कए देतै। की कहब, अहाँ तऽ कहलियै जल्दी आबि जल्दी गेलै। की की कहब, हमर बुढ़िया जे छै ने एकदम से डाकनी जकाँ लागल रहै छै, तऽ केना फुर्सत मिलतै? तैयो तऽ अहाँसँ हम बात करैत रहै छियै। माल सब ओहिना पड़ल छलै सब। ए, जते नीक लागै छै फोन पर बात करैमे, ओते नीक लागतै ओहिसँ बेसी आमने सामने बात करैमे। के दाइ के दाइ, ई मौगी केकरा से बात करै छै आ कहै छै आमने सामने? हमर बेटाके तऽ एकरा एको रत्ती जी नहि सोहाइत रहै छै। आ कहियो फोनो आबै छै तऽ दै छै जे कनिया बौआ के ले फोन बात कऽ लिअ, तऽ मौगी बातो करै छै, लेकिन रसगर बात बोलि रहल छै। एते तऽ दऽ देलियै। कनिया, ई केकरा अहाँ चुम्मा चाटी दऽ रहल छियै? ए, हँ। अहाँ बौआ के फोन छियै? नहि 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 नहि, हमर सहेली के फोन रहे। सहेली के तऽ जे छै से अहाँ उहाँ नहि होइ छै। एकरामे ओ बहुते हमरा मानै छै, तेँ से ओकरा ओ करे कि जे एक बेर जेना चॉकलेट अथी करै छै, चोभै छै, तेना चॉकलेट करियौ। चोभै छै। एने सुनू, एक कल हमरा दिअ तऽ बात करले। अहाँके जब सहेली छै तऽ जेने अहाँ हमरा पुतहु भेलै, तऽ अहाँके सहेलियो हमरा, अहाँके सहेलियो पुतहु हेतै तऽ की हेतै? उएह नंबर पर हेतै तऽ फोन लगाउ तऽ। गायमे ओ जाइ रहै पढ़ै लए, काम छै ओकरा ढेरीके, ताहिसँ कहलकै अखनी राखू जल्दीसँ। सुनू कनिया, अगर हमरा साथे अहाँ अगर विश्वासघाती केलिए तऽ फेर हमरा सनक खराब अहाँके एकोटा साउस नहि गायमे मिलत। हम अहाँ संगे विश्वासघाती करै छियै? कथी करै छियै? कहियो मायके फोन आबि जाइ छै, कहियो बहिनके फोन आबि जाइ छै, कहियो सहेलीके फोन आबि जाइ छै, कहियो हमर घरवलाके फोन आबि जाइ छै, तऽ की एकर मतलब अहाँ आब जस लगेबै? आइये रुकू, साँझके फोन करै छियै अहाँके बेटाके, कहै छी जे अहाँके माय एना ने बस, कहियो। हम तऽ उएह कहै छियै हो दाता दिन कऽ जे केनाहु कऽ हमरा बेटासँ बात करै जे दुनूके मुँह मिल जाय, जे हमर घर शान्ति होय। ए, मुँह मिल जाय? कथी बात करबै अहाँके बेटासँ? दादा चल के मोबाइल लऽ। देखी तऽ। तोरा हम ई बुढ़िया अखन कहै फोन छै लगा कऽ तकर बाद। गै माय, गै माय, अहाँ के छियै हमर फोन लै वाली? आँय, कीन कऽ देलियै रह? हम तोहर- अहाँके बेटा देलक यऽ कीन कऽ? बाप के सुन ले, पपौती यऽ। हम गे हमर मारबो चाटा के मुंह के तोड़ मारबो देबो। चाटा, हमर मारबो बेटा देलको रहे तऽ हमर बेटे भेलै, तोहर सएह भेलो। आँय? अहाँके हम तऽ- बेटा के अपना खाय लए औकात यऽ, अपना पिन्है लए औकात यऽ जे अहाँके बेटा फोन देलक? हमर भाय बाप फोन देलक यऽ। तऽ तू केकरा से भाय बाप गे? एते दिना देबे ने करब भाय तोहर मोबाइल आ बाप तोहर मोबाइल, आइ तोरा मोबाइल दै छौ? अच्छा, के देलकै नहि देलकै हम जानै छियै, लेकिन अहाँ तऽ नहि सुनि देलियै ले। कीन कऽ। अगर समय साल खराब छै, ओनाहि तऽ हम जन्ने जाइ छी तेन्ने सब कहै छै जे ललमुनिया देखियौ अहाँके बेटा नहि रहैया। बेटा मे हमरा सबके पता चलि गेल जे कखनो पुतोहु के नहि बनाय रहैया, नहि सोहाइया। बना रहैया तऽ की लोक के बात पर चलबै तऽ चलू, लेकिन हमरा कुछो नहि कहि सकै छियै। मुंह तोड़ देबो। मुंह अगर तोड़ि दै लिया छी। उच्चा कहियो प्यार भले, कहियो इधर उधर केकरो से लिया बात केली, उच्चा कथी? तऽ देख लीहे। की अहाँ के छियै हमरा? हमरे नाव छै हमर ललमुनिया, तोरा गार्जियन कंठ छियै। चोबि लेबो सीधा। ललमुनिया छियै तऽ हैं? कथी करबै? उखाड़ि लेबै हमरा? बाप रे, जाइ छौ अगुआ के बज्जर खसा देबै। अगुआ के। ई केहन कलमुही छै? तकर बाद ओकरा बाप के कब जाइ छै फोन करबै ले एना सुनू आ तऽ, तकर बाद तोरा हमर भंगठी बाप करेबै। भाय कोई कुछो नहि कहतै, हम मालिक छी, अपन जिंदगी केना जीबै हम जानै छी। मतलब? कोई गार्जियन नहि छै, बुझलियै ठीना हमरा लग। तू अपना जिंदगी मतलब कथी? तू हमर कथी? बेटी छी जे तू अपना शादी के लेल सोचै छी? कथी शादी तू के सोचली? लेल की? तऽ कथी अहाँ सोचली? कुछो करै छियै, भरि टोला मोबाइल घुरै छै, ओकरा ओकरा से गप करै छियै, हम जाइ छियै अहाँके मना करै लए। चौदह कलम तऽ मुँहे पर का तोड़ि देब अखनी। एको बेर हमरा कहै साथे छी, जुमान हाथ लड़ै से तऽ। मारियौ ने तऽ हाथ खोड़ि देब, खोड़ि देब, खोड़ि देब, बुझलियै कि नहि? जुमान लड़ै कथी जुमान लड़ै? जुमान लड़ै भाई आँय? कटनी तऽ एने के भाई कथी भाई गाड़ी के कटनी? जुमान लड़ै हमरा से हाथ नहि लगबू ने तऽ हाथ तोड़ के हाथ में हमरा हाथ तोड़ देबही? हाँ। बढ़िया से तोरा हम जी करबो। जाइ छौ अगुआ के बज्जर खसा देबै। अगुआ के बज्जर खसा। आइ भेटै छै ने ओ कदीमा, एकर बाद ओकरा हम देखा दै छियै जे केहन होइ छै से। हाय सुनू। हाँ। बैग तऽ उठा कऽ अंगना से लऽ गेलियै चुपे चुप। हैं? जरूरी रहै तऽ आ लए गेलियै तऽ। सुनू, जरूरी रहै लए गेलियै हाँ। तऽ लऽ गेलियै, पुछबो नहि केलियै। आ एकर बाद जे ओहिमे जे तेल भरा कऽ बौआ आनने छलै तऽ सेहो अहाँ खतम कऽ देलियै। से पहिले कहू तऽ अहाँ अरे भरा तेल देलियै कि 50 नहि? टका के देलियै रह। झूठ के लऽ बाजै छी अहाँ। एको रत्ती तेल नहि छै। बेटा हमर अंगना मे नाटक केने यऽ, बुझलियै? 50 टका के तेल हम गाड़ी में देने छियै। गाड़ी लागलू तऽ खाने ने गेलू, ओहि वाजिब तेल देलू ने गाड़ी में यौ। तेल देलियै? तऽ देलू अहाँ ने। तेल देने छियै? ओ बच्चा पागल छै? हैं, चलू तऽ हमरा घरे, अहाँ जे देखबै तेल छै ओहिमे से। तेल अहाँके गाड़ी में के दए देलू आ तब लए गेलियै। एक दिना गाड़ी मांगि के लए गेलू की उलान रास्ता पेड़ा दै छियै जे रास्ता तेल पर सठा देलियै। एहन लाज लगैया तऽ अपन खरीद लिअ, अपने पर चढ़ू, दोसर पर नहि चढ़ू, दोसर गाड़ी तऽ पर। फ्री में लए गेलू, ओहिमे तेल देलू तब लए गेलू, ओना नहि ने लए गेलू यौ। तेल देने छी अहाँ? तेल देने छी तऽ अहाँके कहै लए ऐती? 50 टका के तेल देलियै। 50 टका के तेल अहाँके 50 टका मोफत मे चलि गेल, बुझलियै ने? आ तेल जे देलियै ओ की भेलै? गाड़ी कथी के भेलै? कतऽ नहि लागल? देलियै हम तेल, अहाँ झूठ बाजि रहल छी, बुझलियै? तेल देलियै नहि ने, हमरा अंगना मे नाटक केने यऽ हमर बेटा। अहाँके बेटा ओहिना नाटक करे। चलू, हमरा गाड़ी में तेल तेल भरे ओहिमे देने छी। 100 रुपया के बेटा हमर तेल भरने छलै, 50 रुपया के गाड़ी में तेल देने छी हम। चल, अहाँ कहला अहाँ सँ। अहाँ संपत्ति अनकर संपत्ति लए जाइ छियै तऽ की केलियै खा गेलियै अनकर संपत्ति तऽ हम खाइए गेलियै कि नहि सनी तऽ खा जैती तऽ नहि करितियै बुझलियै ने हमके तेल कथी देलू करबै? रऽ। एहन छी तऽ अपन गाड़ी खरीद लिअ बड़ शौख यऽ तऽ अपना पर चढ़ू एक दोसर दिना गाड़ी पर मांगि नहि के लए चढ़ू गेलियै तऽ तू। उल्हान दै छै तेल उल्हान नहि दै छै, देलियै हे ई नहि देलियै उल्हान। ओ नहि देलियै आँय? तेल नहि देलियै नहि देलियै तेल तऽ नहि कहब गाड़ी मांगि के लए गेलियै तऽ की केलियै खा नहि ने गेलहुँ तेल देलहुँ आदमी अपना 50 बेर टका मे दमकल जे अछि आ एक दिन हमर जौन लऽ लेलक उठा कऽ पटबै ला तऽ तै ला अहाँ की नहि केली बज्जर खसा देबै आइए जाइ छै कहै लए आइ जे छै से दूध के दूध हे सुनो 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 कथी कहलियै नी जे आ कहबनि तऽ हमरा नहि किछु कहियैथ देखथुन हमरा सबके जे छै से जे घी के घैला हरबै छै ओकरे ने जे छै से घुरि कऽ जे छै से पलटि कऽ मखबाबै छै आ मुँह रगड़ाबै छै आ जे देखो। नहि हरेतै तकरा केना किछु कहतै की भेलनि हिनका हम बताथिन कना फूसी वाला लोक नहि छी जकरा कहै छियै साफ साफ कहै छियै कथी? जहाँ हमरा पता चलल जे हिनकर कनिया जे छनि से फोन पर बात करैत रहै छनि कतौ कहाँ करैत रहै छनि कोनो छौड़ा मनसासँ करै छनि अपना घरवलासँ हिनका बेटासँ जे छै से कोनो मतलब नहि रहै छै कोनो तरहक जे छै से फोन फान नहि रहै छै फोनो अबै छै तऽ घैट छलै गजबल हुअ लगै जाहि छै बात के डर रहै से बात जे छै से प्रकट भऽ रहल छै हँ तऽ तऽ हिनका के कहलकै हमरा घर के बात ई सुनू, तऽ कोनो मौगी हमर नहि छथिन जे अथी मर्दवा भऽ कऽ मरत नहि केकरो अंगना घर जाइ छै तऽ हिनका केना पता चलनि के कहलकै अरे नेपाल वाली कनिया जे छै से हमरा घरमे बजैत रहै हमरा घरवाली लग आ तखने हम एना के एलियै कनिये सुनलियै फुसराहटि तऽ कहलियै की बात हेतै तऽ बात एहन सुनलहुँ हम तऽ नेपाल कपार पर वाली हाथ कनिया देलहुँ कहलकै ओ बुझलहुँ घर ने मुत्ता के घर वाली तऽ आओर जे छै से घरे घरे मुतने बोलै छै आँय अपना जे छै से घिनैने रहै छै घरके सबके घिनैने बोलै छै घिनौनिया देखो ओकरा तऽ हम झोट्टा उखाड़ि कऽ पट्टा निकालि देबै आब। नहि तऽ आगि जावत नहि लगै छै ताबत धुआँ नहि उठै छै खबरदार जाहि हमरा बात पुतोह के बारे में अगर एना अंट संट अगर बोललखी तऽ हम जीप पकड़ के काटि लेबै मरद रहो चाहे मौगी रहो हम नहि बजै छियै नहि कना बजै फूसी छियै। सौंसे होइ छनि ओतबे नहि आनो ठाम ओ साँझके जे जनानी सब जे सड़क पर गुलुर गुलुर करैत रहै छनि तहूमे एक दिन हम सुनलियनि ई बात हे फलानाके जे छै कनिया से एहन छै ई पाप भेलै महापाप हम तऽ जाइ छियै ओहि कदीमा के कहै लए ओकरा तऽ जे छै से हम बढ़िआँसँ ओकरा बहुके बढ़िआँ झोटा उखाड़बै जेहन घिनौनिया जे छै हमरा पुतहु से कऽ देलक हमरा बेटाके आ एक बार नहि जे छै से गछे तब ने ई एते गाँव घरे घरे खिस्सा भऽ रहल छै देखथुन पाप अपना बापो के नहि मानै छै ये बात के सम्हारि खबरदार लो एक बेर जाइ छै देखिए की कहै छै कते दिनसँ कहै छलै आबै लए आ नहि गेलियै हन आरामसँ फुर्सते नहि रहै छै जा अङ्गनोमे ने छै मिरचैया वाली कनिया मिरचैया वाली कनिया हँ दीदी बोलू हे माँ की हाल आइए कनिया समाचार यऽ? हरदम रहै छियै घरेमे हाल समाचार ठीके छै अहाँ ठीक छी से कहू पहिले की कहब ठीके छियै हमरा तऽ बुढ़िया नाकमे दम करने छै बैसू माँ हैया लियौ बैठू अहाँ बैठू एहिपर अच्छा हौ ने बैसै छी अपने घर छै कोनो दोसर के घर छै से कहू ई पहिले। घर दुआरमे मन नहि करै छै आब रहैके बुझलियै मन करै छै कतहु भागि जी भागि जाय हँ। अहाँ से कहै छियै कनिया ओ फेकना के घरवाली नहि छलै हँ से फेकना के लऽ कऽ भागि गेलै हन ओहि अगे गाँव में माय कहाँ फेकना नाम के लड़का छलै हन हँ आइ काल्हि जुग जमाना खराब भऽ गेलै किया ने भागतै ओकरो तंग तबाह करना तऽ सास तऽ नहि भागतै देखियौ कोइ माय बेटीके तंग करतै तऽ बेटी नहि भागतै एगो चीज कनिया सुनू कुलीन बेटी जे रहतै तऽ दुख सुख काटि कऽ आधा पेट खा कऽ घरे में रहतै दोसर घर वाला नहि जेतै करै लए दोसर छोड़ा मर्दवा लऽ कऽ अहाँके नहि पता भागतै यऽ एहन बात कहै छियै देखियौ दीदी हमर घर वाला नहि कुछो हमर शौक संता पूरा करै छै तैयो एहि घरमे हम घुटि घुटि कऽ रहै छी हँ, रहू, आ कतऽ ठीक जेबै छै से घर कहू वाला तऽ। तऽ घर वाला नहि छै कम से कम सासो तऽ कुछो कुछो के लाबि कऽ दैतियै नीक बात नीक बोली बजतियै कुछो नहि जेना से आबै छै तन्ने से एकदमसँ की कहब लड़ाइए गाइरे बज्जते करैत रहै छै हमरा समझा कऽ कहबै जे गाइड जे हमरा पढ़ै छथिन नहि हिनकर बेटा हमरा भचिया पूरा नहि करैया, समझै छै। आ नहि ई हमरा पूरा करथिन तऽ के हमरा पूरा करत से पहिले कहू सुनू ने आँय उ तऽ उ आ की कहैया पता यऽ की जे कालावती के पुतोह जे छै हाँ। एते खटै छै से कालावती राड़ी धोछिया बेटखौकी हमरा गारि पढ़ै छै अहाँके गारि पड़ै रहै जे देखियौ। तैयो अपन पुतोह के कते सटबै छै आ तोरा तऽ हम कुछो नहि सतबै छियौ से सब गारि दै छै हम कहलियै माय ये कथी लए लोकके गारि दै छियै की कहै छै तोरा कथी छौ हम गारि देबै एहिना एक नम्बर के नतीन छै खानदान केहन छै हे ये ओ अहाँके खूब उकट पुकट कहै सुनू रहै ने हमरा जे गारि पढ़ै छथिन हँ तऽ आदमी के एगो चीज बुझै छियै लोक अपन खानदान पहिले देख हे लै छै अहाँके बुझलियै? बता देलहुँ आँय? अहाँके अपन समझै छी लेकिन हमर बात नहि कहब जे अहाँके पुतोह कहलक ई अच्छा सब ठीक छै बात हम नहि कहबै लेकिन ई तऽ कहबै जे कि सब बात किया कहबै कहबै जे बजैत रहथिन अंगना मे तऽ हमरा केओ आदमी कहलक हूँ लेकिन हम अपने हँ सुनलियन जाय तखने जैतियन लेकिन एहि दुआरे नहि गेलियन जे अपने दुनू में लड़ैत रहै तऽ हम कथी कथी जतियन लड़ै लए की से पहिले कहब कहू। नहि नहि रह जा बुझलियै? सकै छियै नहि हाँ। एहिठिना रहि सकै तऽ छियै सुनू ने कनिया, हमरा तऽ हे। तंग भऽ गेल छियै घर घर में से बहुते काम छै सुनू घर में कहुना के मेल मिला के रहू बुढ़िया जे गरियाबै छै ने तऽ बुढ़िया सब दिन के ओहने छै बुझलियै अहाँ से लड़ैया अहाँ पुतोह छियै आ हमसब जे अड़ोसनी पड़ोसनी छियै एकटा बात कहि दै छियै तऽ ओ हमरो से ठानि दै छै राहरि गाम से बाहर छै हमरा से झगड़ै से पेट नहि से भरै छै नहि तब होइया जाइयो तऽ बढ़िया जब हमर खिलाफ करै छै तऽ बढ़िया से थोड़ि देबै एक दिन ताहिमे हम दिमाग नहि ठंडा भऽ जेतै सकब ओकरा बुझलियै से। तखन बुझि जेतै जे केहन मजा पटै छै अहे से। थकचब नीक से हाँ। हम नहि सकै छियै बुढ़िया से हमरा देखै तऽ छियै हमरा से मुंह लगेतै तब ने हम थकबै पातर अपने दुबर मने भऽ पागल गेलियै। छी थकबै लेकिन इलाज तऽ जरूर करबै बुझलियै हाँ। कि अहीं से सीधा हो नीक से मरचा लगा बुझलियै ना जे आधा ककरो से नहि सीधा हो छै से अपने घर से सीधा हो छै। साँझ पड़ि गेलै हैया देखो आइ अहाँके घर पर तऽ हम जाइ छलहुँ आइ इएह कुर्ती अहाँके लाज लिहाज नहि होइया कथी भेलै जे हमरा हमरा शरम उठै छै हमरा घर में अहाँ जे छै से एते गो आगि लगा देलियै एते घर के हमरा बर्बाद कयने छी कथी हम बर्बाद केलहुँ कहू तऽ किछो अपने मने बकै छै बकै छै कथी भेल कहलहुँ जे उ नहि यऽ घुंघरू बुढ़बा हाँ। कुमार टोला के हाँ से हमरा कहलक हन कि से उ जे यऽ नेपाल वाली कदीमा के बौ से है अहाँ के पुतहु सब फुसुर फुसुर बतियाइत रहैया आ की कहाँ सिखबैया अहाँ नहि रहै छियै तऽ अहाँके अंगना घर जाइया तब ई हमरा कहू। बड़ फुर्सत छै अहाँके पुतोहके जाब हम सिखबै लए हमरा ओतने काम रहि गेल छै अपने हमरा ओते लार बान्हलियै चारि कट्ठामे जाइ छै लार बान्है लए हम अच्छा उ बुढ़वा झूठ बाजै छै तऽ नेटहा के बहु तऽ नहि झूठ बाजै छै उ जे छै पदुआ उ तऽ नहि झूठ बाजै छै झुंगनुआ बौआ उ तऽ नहि झूठ बाजै छै ई चारि चारि पाँच पाँच आदमी झूठ छै की कहल अहाँके पुतोहके सिखा दैया हाँ, जाकऽ अहीं सिखबै छियै अहीं हमरा पुतोहके घर के बर्बाद केने छियै नहि हमरा सब बेटा से बातचीत करैत रहैया आ नहि जे छै से पता नहि एते गो मोबाइल हमर बेटा देने छै खरीद कऽ आ जे हाँ। कन्हा के जे छै से हमर घरवाली हमरा से बात करत आ पता नहि मौगी केकरा से दिन राति फोन पर लागल रहै छै एक बेर नहि पुतोह बात सुन अपने हमरा हमरा नहि था अहाँके पुतोहके बारेमे हम जाइ छियै ओहि बाटे जाइ आबै छियै कहियो काल तऽ भेट घाट कए लै छियै केना छै कनिया तते तल्ली तऽ जानै छी एक दिना हमरा मोबाइलमे ओकरा मोबाइलमे कहै छै हमरा पैसा नहि छै दीदी एक रत्ती हम गप करबै कहि कऽ तऽ हमरा एकटा आयल रहए फोन एकटा छौड़ाके आयल रहए फोन तऽ हम गप करबा देलहुँ यऽ ओ छौड़ो यानी अपना मोबाइल से कोनो छौड़ा के ले तऽ हमरा पुतोह के बात करलियै आ कहलकै हमर अपने भैया छै से कहलकै तऽ हम बाप की रे करब तब ओहिमे? बाप हमर बेटा हरदम रिचार्ज करबै छै आ तब जाके अहाँ बात करलियै केहन अहाँ छी कुटनी केहन अहाँ घर के बिगाड़नी छी कथी के कुटनी खाइ छै अहीं के कोनो जरूरत पड़तै तऽ अहाँ हमरा लग नहि एबै जे कनिया एक दी फोन लगा कथी के जरूरत हम सब छलै हमरा जरूरी है हमरा पुतोह के जरूरी खबरदार हम जाइ छी दू चारि गो आदमी के गांव में कहै ले आ तकर बाद अहाँ पर पंचायती बैठे चारि लोक ओकरा कथी के कहबै अहाँ के पुतोह आयल हमरा लग कहलकै फोन लगा दिअ हमरा में पैसा नहि छै एकर गप करबै हमरा अच्छा, जाइ कहै छै इमरजेंसी की? छै से कहलकै जकर तब से- ने करा देलहुँ हम हाँ, कहै छै करा जे- देलहुँ, घर खराब तब करबै कहै छै, ताहि लए। आइ काल्हि भला के दुनिया नहि छै जकरे कोनो चीज कए दे तकरे एना के तो ऊपर से झगड़ा करे जकर से कदीमा उ लतीन हाथ लतर लतर के सबके ए, घर बर्बाद करै छै हमर घर के आबै छियै बर्बाद भमठी कर देख ले बाप रे बाप अन्याय होइ गाम तऽ सुनो बौआ हो हाँ चाचा हौ ई तऽ नवका नवका बात उखड़ि कऽ अबै छै हौ की भेलै की की लबका बा हौ ई ललमुनिया के जे पुतोहु एलै हैं हाँ ई पुतोहु की करै छै तऽ घरवाला से बात नहि करै छै फोन करै छै तऽ झगड़ा करै छै आ एगो तेसर कोनो जे छै पुरुषसँ कि लड़कासँ कहै छियै फुदुर फुदुर करैत रहै छै ओकर पुतोहु? से एक आदमी थोड़े जानै छै ई बात तऽ है जे फुसराहटि होइ छै कोने कोने कंसारमे तऽ फलाँ ठाम हमरा जे छलै से घरवाली लग जे छै से ओ अथी नहि छै ओ नेपालवाली कनिया हाँ। ओ बजैत रहै तऽ हम कानसँ बाप रे सुनलियै बाप। बुझलहक ने ई तऽ गाँव अन्याय तऽ महापाप छियै हौ हे सुन ने हम कहै छियौ जे कुमारमे कुमारिमे जे कनि आँखि मटक्का भए गेल तऽ चलैवला गप छै पसन्द ना विवाह भेलाके बाद तऽ पति परमेश्वर आइ नमः वएह जे होइ छै नांगर हुए आइ काल्हि चाचा सुनो आइ काल्हि के समय बदलल छै आइ काल्हि के शादियो विवाह भेल पर आइ काल्हि के लोक के मनोवृत्ति कहै छै आ शादियो विवाह भेल पर ओकर नंबर रखतऽ ओकर नंबर रखतऽ कानमे लगेतऽ हम मम्मी से बात करै छियै हम मौसी से बात करै मने छियै फोन बला भए गेल छै हँ ने। नि महाकाल सबटा छै आइ काल्हि फोनक के। चक्कर छियै सब हौ, फोनक ठीक छौ चक्कर है, छै। लेकिन अखनो अपन समाज ओतेक अथी पर नहि गेले हैं जे एगो पुरुष से विवाह एगो पुरुष से यारी दोस्ती ए खूब कत हमरा मौसी के फोन छियै अहाँके की मतलब यऽ आइ काल्हि तऽ ई वायरस घुसि गेलै यऽ ई वाला वायरस कखनो एने कर मौसी गे आ तऽ अहाँके देखत तऽ कहत मौसी गे आ नहि अहाँके देखत तऽ हम बोलू एना बात चलै छै तऽ हमे की कहबै ई सब गाम ई तऽ तोरा समाज के यूरोप में होइ छै हो फलान फलान देश में होइ छै हो अपना देश में अपना गाँव समाज में तऽ ई नहि होइत रहै नहि एहि पर रोक लगाबऽ ई जे छै पसा भेल जाइ छै एना जे छै ठीक। दोसरो कनिया मनिया सिखते जे हे ओकरा नहि दाब चाप भेलै तऽ हमहूँ एना ठीक- करब ठीके छै चाचा, बुझलह ने? से कोनो ओहो बात सब तैयार हो हमहूँ ठीक चारि गो छै, बुढ़बा कहबै। तैयार हो हम पूरा कपड़ा उपड़ा के सैंत लै छी बुझलियै आ 2 बजे निकलै छी। हँ उएह पीपर गाछी लए मोटका लए रहब, इंतजार करब। हँ देखियौ, पहिले अहाँ पहुँच जायब तब हम एना से निकलै छी। हमरा घर में की बनै छै, के देखै के छियै मौगी की मुसा भेलै, जाइ छै, नहि से अथी रहै छै। हमरा घर के एते गो पंचायत करैत रहैया। हिनका घर के के पंचायत करै छै से के पहिले करै छै? कहू। कोन मौगी मुनसा सबटा जे छै से रहै छै, धोछिया सब, रानी सब, सबटा हमरा पर लागल यऽ। देखथुन, अनका नहि गारि पढ़थुन, बुझलखिन ने? अपन घर कहै छै हटले ने, दोसर के गारि पढ़ै छथिन। हिनका पुतोह के बारे में हमहूँ किछु किछु सुनै छियनि जे बेले। दोसर छौड़ा मर्दाबा लऽ कऽ रहै छनि, बुझलखिन? आ की बजलियै? बेटा फेर से बाजू, फेर से बाजू, की बाजलियै? फेर से ई कहि रहल छियनि, हमरा कोनो खून नहि कऽ देती, बुझलखिन ने? ई बीरबल नहि छथिन। हिनकर पुतोह छौड़ा मर्दाबा लऽ कऽ दोसर लऽ कऽ रहै छनि। पूरा टोल हल्ला छनि, खबरदार। हल्ला छनि मोहल्ला में हल्ला अहाँ के छनि। घर में कोई छोरा मर्दवा अहाँ के पुतोह रहैया, बेटी रहैया, की रहैया, नहीं रहैया, ई हम देखै जाइ छी छथिन देखै लए। तऽ हमरा हमरा पुतोह दिया, हमरा बेटी दिया, हमरा दियादनी दिया, हमरा दिया, कहाँ कोई कहै छै? आ चुप हिनका रहो। तऽ अपना कहै छै छाती की? आ पुतोहुआ छियै। अनका दुसगे लड़ बरिया, बुझलखिन? अपना काचे बरिया ठुस। कहला सने बरिया ठुसै छै। पूरा गाँव में तऽ कोई मुंह बजे नहि दै है। खबरदार, बुझलियै हमरा ने? पुतोह के बारे में अगर आ हमर बजलियै जे तऽ खिलाफ बहुत अथी करै भऽ छी, गेल। हमरा जे गारि पढ़ै छी जे ओकर पुतोह एहन छै ओहन छै, से हमर पुतोह पैर धो के जे फेर अच्छा। रहै तऽ हमरा कहै छै रानी की? कहै छी तऽ अपने रान भऽ जाय, चिकन- बुझलियै ने? चिकन मौगी से गारि चोरनी। आबै छी, अहीं के पुतोह बुझलियै? कहलक हमरा जे गारि आबैया खूब अपन अहाँके। पुतोह के देखो, कहै छै चिकन मौगी बुझलियै चोरनी, ने? आ रौदा में का ठार करियो, जाय देखियो पुतोह हुनकर के करनी। सुनना, जाय पुतोह के ए? पक्ष लागै छै, बोले बात सुनू, वएह पुतोह हमरा कहलक जे गारि आबैया खूब कऽ, हमर बुझलियै? पुतोह नहि कहैया। अहाँ कहला अहाँ से के धोछिया कहैया पुतोह। आ जाउ ने पुछबै जे झगड़ा लागल ही आबी। तू छिछलैया धोछिया सब पहिने के सबटा जब साइड डाही बैठ खाओ की से सबटा हमरा घर पर लाइक पड़ल यऽ। सब जे छै से टटलीवा सब रहैया, सब लाइक पड़ल यऽ हमरा सब। जे पकड़ के काटि लेबै, जे मौगी मुसा हमरा करतै से भागत की हम। तऽ बाजै तऽ घर झगड़ा एहनो कतौ होइ छै ना की कथा लोक के मुँहो जाब ने। ए सुनो, एगो बात कहै छियनि कनिया। की दूगो बात कहू? देखो एगो तऽ बात पहिले ललमुनिया कहथिन। के एकर हम गेलियै जे हमरो सब तऽ जे छै काना फूसी वाला लोक नहि, जे सुनलियै से हम बाजि देलियै जे अरे घरके सम्हारि लेतै, अखन जे छै से मौका छै। आ ई पसाह लागल जाइ छै। ओकर कनिया कहाँ दिन जे छै से दोसर दोसर लड़का सबसँ पहिनेसँ प्रेम छै कि की की छै? पूछै छथि से पहिले कहत। वएह जे की कहै छै, गाँवमे तऽ जे सुनै छियै से सुनै छियै। आ गेल छलियै घरे, घरे गेल छलियै तऽ पुतोहु एते कहानी कहलकै हन। हमरा कहाँ दिन गरियाबै छै, बुझलखिन? ओकर पुतोहु झूठ हमरा कहत से कहत पहिले। आ भऽ से जे सकै। जाय ए भेंट भेलै आ कहलियै हन जे हिनके खोजै छलियनि तऽ कथी लए गरियाबै छलै लोक हमरा पुतोहु के, अब्बा उड़ैया दुनिया करैया। हम कहलियै हमहूँ सुनै छियनि जे दोसर छौड़ा मर्दबा से बतियाइ छनि पुतोहु, खोलि कऽ कहलियै हन, बुझलखिन? आ तखन हमरा की कहैया, अहाँके भागि जायत बेटी लऽ कऽ, पुतोहु लऽ कऽ, फल्लाँ लऽ कऽ, चिल्लाँ, एक सए गारि पढ़लक बुझलखिन? आ तब जे कहलियै हन गारि किया पड़त, हमर पुतोह नहि कहलक अहाँ अपने से तऽ भतरी छी, फल्लाँ छी, चिल्लाँ छी, एक साल लड़ाइ अरे केलक कान में रुइया दए के पड़ल छै। बुझलखिन? एकरा होइ छै सब गलतिये बजै छै। अरे भरि गाँव जे छै से एकदम ई प्रचार प्रसार भऽ गेलै हँ। गलती क्यों आँय? नहि बजै छै काका, बुझलखिन? जाहि दिन भागि जेतै ने आ गाम के नाक ची कतऽ से कटि जेतै, ताहि दिन ओकरा पता चलतै। सब मिल कऽ बढ़िआँ से ओतै एको थूर रति दै अंदर रहथिन। बात के जाय नहि दै छै जे बुझलखिन? एते लोक कहैया किछु तऽ सत्य हेतै, आ की पता की एकरा लिखल छै एकरा घर एकरा घूस दै छै, बुझलखिन? हँ, हँ। ई एकर दलाली खाइ छै पुतोह के, उ ताहि दुआरे ओकर पक्ष लड़ै छै, बुझलखिन? हम जाइ छियनि हमरा घरे अपने तऽ काज भोगबे अछि। करतै, हमहूँ सब भोगब, लेकिन महाभोग हँ, भोगतै। देखियथिन। सामान तऽ लऽ लेलियै, आब हम निकलै छी। जब तक बुढ़िया आबै कनोसँ तब तक फुर भऽ जेबै। हमर जानू ओहि पीपर गाछी लए इंतजार करै हेतै। जल्दीसँ हम जाइ छी।